फोन केलिए तोरा तो घुसल छै नहि घुसल छै की पता छोड़ा देखै छियै ओहि गाछी जा कऽ। की यार कैसन छी यार बहुत दिन के बाद मिलल यार। यार बहुते दिन के बाद कि बहुत पहिले तू कहाँ रहै छी, नहि रहै छी, तोरा हम फोनो धरबै छै तऽ फोनो नहि स्विच ऑफ। मोबाइल के सिम टूटि गेलै रे। सिम टूटि गेलो तऽ मोबाइल तऽ नहि ने दूसरा नंबर नहि लऽ सकै छी। आ लेबै लेबै 2-4 दिन के बाद कि लेबै। ऐसन तऽ नहि होलै कि कहीं 2-4 दिन कि हमरा लागे महीनो दिन के बाद हम मिलली हन। नहीं नहीं आब देखी भेलै कि पप्पा जे है ने पढ़ाई ला हॉस्टल में भेज देलकै, मतलब कि तोरा संगे नहि घूमै छलियै तऽ मतलब बुझलै कि सब लोपा लोचा लफंगा है कर, तऽ पढ़ाई ला भेज देलकै, तऽ बोखार लागि गेलो हमरा तऽ भेजलको छुट्टी मांगि के एलियो तऽ तोरा से मुलाकात भऽ हाँ गेल। यार एगो बात कहियो लेकिन तोहर पप्पा जो हो ना बहुत दुष्ट होकन, हमहूँ बहुत कभी कभी खतरनाक फोन आदमी। करबो हाँ। तऽ उठा के कतौ नहीं है नीतीश नहीं है अथी केकरा से बात करबै, ओहि चलते हम गुस्सा से काटि दै छियै, नहि फोन धरबै छियै। हम कहै छियै कहियो मिलबे करतै लेकिन पता नहि तू तऽ मिलबे नहि करै छी, कहाँ आइ मिल रहै छी? गेलियो हँ। ठीक हो तऽ तू आब वहें रहबी जे? कहाँ हॉस्टल में? हाँ। नहीं तऽ ए तू क्या नहीं गेली हमर अगर तू चला हॉस्टल में रहबी ना हाँ। तऽ हमरो ने मन लागे, हमहूँ बाहर चलि जाब यार। तू यहाँ पर बाहर की चलि करब? जेबही? हाँ की करबै तऽ है कि तब हम दुनू कहै गोरा के छियै जे- दोस्ती टूट जेतै ना। तऽ की करबै, तू हमरा छोड़ि के चलि गेली, तोहर बाबू सब भगा देलकौ तऽ की करियौ? आँय? हाँ, कते दिन के बाद मिलल तो खेली खाना आर? अरे एते सुबह खाना खेते, हम तऽ घर पर नेटवर्क नहि पकड़ै छलै चाची तऽ आर बन ठीक मे अबै हौ? छलै, सब ठीक है कन। तोहर मम्मी सब ठीक हौ? हाँ? हमर तऽ हमर? नेटवर्क नहि पकड़ै छलै तऽ हम एलियै कहलियै जाइ छी ओनी मोबाइल छेड़े ला तऽ तोरा देखलियौ हम इधर झाड़ा फिरे आबै छलियो, हमरा झाड़ा की पता फिरे तू एलियो। एलिही हँ हन। तऽ तू दुनू गोरा एक बेर मुलाकात भऽ गेलियै, चल बहुत अच्छा बात है। भने देखी। अरे छौड़ी के देखी ना, बाप रे। रे हाँ? छौड़ी के तू चिन्है छी? एकरा तऽ के ने चिन्है है, ई पूरा गाँव में हलचल मचा देने है। रे हमरा तऽ ई सब पता है नहि, गाँव में रहिते हम तऽ ई छौड़ी के पहिला बेर देखै छियै। तू नहि देखने छी कहियो? हम कहियो देखबे नहि केलियै हन गाँव के एकरा। बच्चा बच्चा बुढ़वा सुढ़वा तब सब जाने है तू एहि नहीं- छौड़ी के? बाप रे बहुत खतरनाक आदमी है। अरे आखिर है के, केकरो कुटुम आर तऽ नहि है कन? ना उ नहि हो पूछम पर ओहि टोला के जे ओकर पश्चिम बाड़ी टोला के उ गुटबा छोरा हाँ, गिटका हाँ, हाँ। ओकरे बहिन है, नानी गांव में है क। बाप रे ओकर बहिन है रे? हाँ। अरे हम तऽ एकरा कहियो देखबो नहि केलियै, हम तू अभी जे देखलियै अचानक तोर नजर बुझा पड़ि गेलो हन। लेकिन बहुत सुंदर है हम कहै छी छौरी केकरो रे। कुटुम आर आयल है ई कन? बहुत सुंदर है ना, है ना? अरे लड़की अभी तऽ होबे करे सुंदर, एहि बेर की तैयो बात ई है बहुत कन? सुंदर है का। हमरा तऽ लागे हो तू एकरा ज्यादा पहिले से नहि। जान पहचान जेना लागे हो कन। पहिले से जान पहचान नहि रखै छी। मतलब तू पहिले बेर देखली हन? नहि हम तऽ बहुते बेर देखने छी। ए यार कहाँ कहाँ देखली मालूम हौ? कहाँ कहाँ? मुखिया जी के केलाबाड़ी में देखलियो हन, ओ पोखरी पर देखलियो हन, ओ कॉलेज कॉलेज जो अपना गांव के बगल में कॉलेज, हाँ, हाँ। कॉलेजो में देखलियो हन, ओ। स्कूल पर देखलियो हन, जहाँ जहाँ देखे छियो तहाँ तहाँ एगो ने एगो छोरा के रखे हो क। अरे हाँ? तऽ मतलब तोरा एते जगह तू देखली तऽ तू तब तऽ तू चिन्है छी ओकरा? चिन्है नहि छियै, पूरा गांव के आदमी चिन्है, हमहूँ चिन्है छी, लेकिन तू यहाँ नहि चिन्है छी। रे आखिर ई छौरी होके कैला यदि अथी पोखरी महार पर केलाबाड़ी में तऽ इधर उधर बौआत रहल हेतै? तू नहि बुझै छी, छौरा सबके पीछे घुमबैत रहै। छौरा सबके पीछे? हाँ रे बाद आई गाछी में एलो हन। हाँ। अपना सब ट्राई मार आइयो छोरा के टाइम देने होतो। अरे हैं? छौरी बुझाइ ठीक नहि लागै है कनी, ओहि चलते। ए बहुत खराब आदमी है गांव में। हमरो उहे एकर लागै, देखै बाप माय के सकले से नाम देखै छी कैसन लागै है। बाप माय के नाम सुंदर तऽ है, सुनिए बाप माय के अपना गांव में ना हाँ। ना कटा देने तब ना नानी गांव में है। ओहो। ओतो पर नाम कटबे न है, ओतो पर बहुत गैदरिंग फैले न अपना गांव में, ये तब इतना नानी ले गाँव में रहै छलै अभी एले हन। हाँ। ओहो। एक ए 15 1 महीना से हो कन, बाप रे की कहियौ पूरा गांव के गैदरिंग फैला देने हो। गैदरिंग फैला देने हन। हाँ लेकिन लेकिन आई यार, एगो कुछ भी कही लेकिन छौरी तऽ एकदम मस्त लागे है देख। अरे यार ई छौरी जे हो ने हाँ। सब पूरा गांव में तो हलचल मचाई देने हो। चल आ एकरा अपना गांव के रीति रिवाज जे है ना संस्कार सिखा दै छियै, कियाकि देखी एकरा संगे संगे जेना अपनो गाँव घर में हो कन माय बहिन हो ने, तोरो घर में हो, मतलब बहुते गोरा के अरे उ बहिन बात है, लेकिन समझ ओकरो लियै। एकरा देखते देखते ओहो सब सीख जेतौ ना। देखी हाँ। अपन माय बहिन रहे या केकरो रहे गाँव के, आखिर तऽ गाँव के बेटी आ भतीजी हाँ, रहे। वो एक खराब आदमी, एगो ओकरा के संगे वजह संगे से सबके खराब कर देतौ। एगो के वजह से सब लड़की खराब हो हाँ। जेतै, ओहि लऽ कऽ तऽ अपना सब जे जेबी समझाबे अपना सबके बात मानतो उ जे? मानतै केना नहि ने तऽ ओकरा गाँव से बाहर करावा देबै आ मानतै केना नहि बात तऽ ओ मानबे करतै। हँ यार तू तऽ ठीक कहै छी, कियाकि एकरा नहि सबक सिखेबी गाँव के तब रीति तऽ रिवाज और नहि खराब भए सिखेबी जेतौ। कि गाँव में केना गाँव के संस्कार में नाम तऽ रहै बुराइए है। देने हौ और बुरेतौ, तेरा संस्कार सिखबे पड़तौ सबसे पहिले। हाँ यार ना। सही कहै छी, एकरा चल सिखाबी के गाँव के संस्कार, नहीं तऽ एकरा वजह से पता है गाँव के लड़की सब सब बेकार हो जेतै, खराब हो जेतै आ ई खराब कऽ के छोड़ देतै। नहि लागै छै। कतौ छै ने ओहो गाछीमे नहि छै, एहि गाछी एलियै देखै छियै फोने लगा के कतऽ छै, बोला लै छै बस फरार रह। स्विच ऑफ मोबाइल बतबै छै। लिअ। एकर मोबाइल स्विच ऑफ आबै छै, कतऽ ई छै? की देखै छी रे? नहि, बहुत सुंदर लागै। तोरा सबके घर में माय बहिन नहीं छै? एना माय बहिन तऽ है लेकिन तोरा जकाँ नहि। माय बहिन तऽ है लेकिन एकरा सन के सुंदर लवर नहीं। ना होइ छियै ने कहै छियै एकरा सुधारे के है, एकरा सुधारे के तऽ अहाँ कहै छी अहूँ इएहमे जा रहल छी। कथी तू हमरा सुधारबे? तोरा सन सन सुधारना बहुत हमरा चलि गेलै। पूरा गाँव के घुमेने छी, सब छौड़ा के पीछे पीछे चलबै छी, से कथी पर उएह तोरा सुधारबौ। घुमबै छियै हम छौड़ा सबके। हाँ। घुमै छै हमरा पीछे छौड़ा सब। हाँ। तऽ तोरा कला करेज फट, तोरा बाप के कथी जाइ छौ? नहि मतलब हमरा बाप के लेकिन तोरा बाप के आगे बहुते तू कुछ केना है। एना बोल देली कि तोरा बाप के केना जाउ? तोरा वजह से पता हौ कौन पूरा तू गाँव जे के ई लड़की छिहत्तरी जकाँ गाँव में हमरा तऽ पता नहि छलै कि हमरा गाँव के, हमरा तऽ ई कहलकै कि ओहि भुटवा छोड़ा के बहिन है कन। तू जे एहि पोखरी मोहाल स्कूल पर केलाबाड़ी तक ई जे छोड़ा सबके बर्बाद करने घुरै छी, तोरा वजह से पता हौ कन गाँव के लड़की सब कते खराब होतै। तऽ सब ई के नहि हम सोचै छी सिखैले कहियो? चलै छियौ जे सब खराब भऽ जाओ। हमर मन छै हम 76 बनी, 78 बनी आ 75 बनी। हम समझलियै कि तू 76 चाहे 78 बनली, लेकिन तोरा वजह से इहो हो सके है ना कि गाँव के लड़की सब केकरो बहिन बेटी सब खराब होइ है कन, देखे देखी से बिगड़े है ना। तू नहि सुधरबी कहियो? नहि सुधारबै। सुधरे पड़तौ। ए तू जे छलो जे गेलो आब तोरा कोई हाल में सुधरे पड़तौ, की बुझलही? हम नहि सुधारबो तऽ नहि सुधारबै, हमर जे बिजनेस छै हमर जे व्यवहार छै से हम करबै। तऽ तोरा एगो बात इहो हौ कन, नहीं सुधरबी तऽ ओहि सुधारे के लिए हमरा आर के पास अथियो है जवाबो है कन, की बुझलिया? तोरा कोई हाल में हम सब एना नहि सुधरतौ, एकरा कुछ करे पड़तै। हाँ यार तोरा जे करे के छौ से कर ले। चल तैयार हो जेता। हम तैयारे छियै। छौरी छिहत्तरी बनै छी सता बारती, छौरी छिहत्तरी बनै छी सता भारती, करै छी पाप के पलटि जेतौ धरती। जे पलटि जेतौ धरती। अगर छौरी छी कुमारि किया बनै छी या धरमी, आगा हना पूस में देखाबै छी गरमी। जोतला खेत के बनाबै छी परती, जोतला खेत के बनाबै छी परती। अगर छौरी छी कुमारि किया बनै छी या धरमी, आगा हन पूस में देखाबै छी गरमी। करै छी पाप जे पलटि जेतौ धरती, मतलब विनाश जे पलटि जेतौ धरती। की अहाँ तऽ एकरा गाना सुनि के दीवाना बनबै लए चाहै छै कि एकरा सुधारबै ना? गाना में की कहै छै से नहि मालूम, एकरा असर पड़ल होतै कुछ। अहाँ के नहीं कहबित नहीं है कि भैंस के आगे बीन बजेला से कोई अथी नहीं फायदा होय है, हाल एकरा आगे होते केतनो एकरा जे समझेबै तऽ नहीं समझे वाला एकरा अपना जे है कनो कायद में लाभी के है यार। अहाँ कहै छियै जे सुन, अहाँ जे कहै छियै ई गाना से की सुधरतै, हम एहन एहन छौरी के एकरा से केहन केहन बिगड़ल लड़की के सुधारि दै छियै गाना से। तब तऽ ठीक है कन, ताकि इहो बात से एकरा अकल खुले आ सब में अथी सुधरि जाए। देखियौ ने एकरा चलू, चलू, अपने तब एकरा तऽ ठीक। अपने असर पड़तै ना। हाँ हाँ समझे वाला होते तऽ टॉनिक अपने दवाइ समझि दऽ जेतै। देलियै हन। दियौ दियौ दियौ। और 10 मुल्ला दऽ दै छियै। हाँ दियौ ना। आज्ञा तोरा कुछ असर भेलौ? ए, कोनो हमरा बिख चढ़ल रहै, हमरा असर हेतै? ए तोरा की कहलियौ हन? तू कहले हमर पिछवाड़ा धैने छी रे, तोरा सबके काम धंधा न मिलै छौ? हाँ बेरोजगार छा? बेरोजगार तऽ हम नहि छी, हम तऽ पढ़े लिखे वाला आदमी छी, तू लेकिन जो तोरा पढ़ लिख ना। तोरा समझाबै छियौ कि तू एहि लाइन में कैला घुसल छी, तोरा की मिले हौ? हमरा की मिलै छै नहि मिलै छै, तू हमर बाप छी कि दादा छी कि नाना छी कि काका छी, के छी रे? हाँ जे तोरा हमर जाइ हिसाब दै ले? तोर बाप के बाप छियौ हम। मुँह फुला देबो छोरा मार चप्पल एना से। के बुझी तोरा बाप के बाप छियौ हम। ए, बहु पर। तोर बाप ने सुधार पेलो, तोरा हम सुधार देबो तो तोरा बाप के बाप बन जेबो ना। ठीक छै चल तू सुधार। सुधार, तोरा हम नहीं। सुधार के जेबो। तू तोरा हम ई कहि रहल छियौ कि देखी ऐसे ई काम करै छी, छौड़ा सबके पीछे पीछे घुमै छै, छौड़ो बर्बाद हेतौ, तूहो बर्बाद हेबही, तोरा बाप बर्बाद तऽ हेबो, माय बर्बाद हेबो, लेकिन छौड़ा सबके कैला बर्बाद करै छी? आ ई तऽ ई तोरा कनियो पता हौ कन कि ई सब करे से तोरा माय बाप के कते बड़का नाक कटै हौ कन? बुझे नहीं, इज्जत के लोग समाज के गाँव लोग घर के इज्जत जे के आदमी छीटे सब है। सुनतो, हाँ। आइ हम सब देखलियो, कल कोई देखतो, कोई दूसरा आदमी तीसरा आदमी, पूरा गांव में जे आदमी जान जेतो, तोरा माय बाप के कते बड़का शर्मिंदा होतो जे तोरा पता छौ। आ गांव के तो आदमी जानबे करे, दोसरो गांव के आदमी जान जाए यो। उहे बात है ना, दोसरो गांव के आदमी आ जान तोरा जाए कम से यार। कम तू अब मान के चल कि तू अपन ई कुछ भी करे छी तोरा हाँ। लिए अच्छा लगे, लेकिन तोरा वजह से कते गांव के लड़की सब खराब होते इहो तोरा पता हो कि नहीं? कम से कम अपना लिए नहीं सोचली, कम से कम गांव के लिए तो सोचही। देखी तोरा नहीं, तोरा अच्छा लगो ई बात, लेकिन हमरा सबके दुख लगे। तू ऐसन काम कर जे हम अच्छा करिए तो हम अगर बुरा करे छियै, अगर दोसरा सबके अच्छा लगे तो उ नहीं करे के चाही। अगर हम अच्छा करे छियै आ उ ओकरो दूसरा आदमी के अच्छा लगे तो ओइसन करे के चाही। उहे ना, तू ऐसन काम कर जे हमरा सबके आखिर अच्छा लगे, देखी, जे हम सब हमरा तोरा सबके सबके कोई सपोर्ट अथी करबो। नहीं, किया कि हमरो सबके घर में माय बहिन है, हाँ। ओहि चलते कहै छौ कि तोरा वजह से कोई खराब नहीं होय, की बुझलियै? ठीके कहै छी तू सब, एते नॉलेज हमरा पहिले नहीं रहे, और कोई आइ तक हमरा एना भऽ कऽ समझेबो नहीं केलकै। एक बेर हमर माय समझेने रहै, लेकिन मायके बात हम न मानलियै। आइ तारीख से हम कान छुए छियै, एहन गलती हम न करबो कभी न। आइ तारीख से कतहु नहि हमरा देखी बदमस्ती करैत, और अपना गाँवमे ई काम हम छोड़ि देबै। सहीमे कोइ छौड़ी नहि करै छै, केगो हमही ई सब काम करै छियै। तब देखी तऽ तोरा अपनो शरम होइके चाही। हम कोई गाँव के कोई लड़की नहि एना करे, हम करे छियै, और मम्मी पापा के बेइज्जती होय है कन, ऐसन काम नहीं करे के चाही। ठीके कहै छी, काल्हि के दिन सब गाँव में पता चलि जेतै हमरा बारे में तऽ हमरा सहियो नहि हेतै। सही बात। कोई हो तब नहीं हेतै। माय बाप घर से भगेतो, गांव से भगा देतो, समाज सब तोरा काल्हि हो के कोई लड़का तोरा शादी करे के लिए तैयार होतो, तोहर जिंदगी तो खराब हो जेतो। ठीक है। आखिर तू कोई लड़का के साथे मान के आइ चली तक कि तू जेते केला से केला, लेकिन आब नहीं करिया, बुझ गेली? सुन ना, हमरा माफ कर दे तू सब, आइ तारीख से हम नहीं करबो एहन गलती, बुझली? हम मान गेलियै तोरा सबके बात, हम समझ में आइ हमरा आबि गेलै हम केहन बड़का गलती आब करि जाइ रहल छै छलियै। तऽ जो माय के मतलब माय के मतलब कथी गोर लागि, मतलब मम्मी जते गलती केलियो हमरा माफ कर दे, आब आइ तारीख से हम नहीं करब, हमरा दिमाग में घुसि गेलै बात। ठीक छै, जाइ ई खराब बात है। चल जो, जो देखलियै सुधरलै। उहे न कहली, आखिर देखियो अहाँ जे उ गाना गेलियै ना, ओहि पर हमरा लगा एकर दिमाग खुलि गेल होते। हम इहो समझै छली कि कोई हाल में ई लड़की सुधरि जाए कि ताकि गांव के इज्जत बचि जाए। काल्हि हो के कोई गाँवे समाज के आदमी कर कुटुम्ब के तऽ की कहि के रहै, ई गांव के केहन लड़की सब है। आ ओहि लागल उ लड़की खराब रहितै, देखियौ, अच्छा, चलू, ओकर- ओहो सुनियौ, चलि गेलै बेचारी, आ एगो चलू बात, अपना सब। अगर उ लड़की खराब रहितै तऽ मतलब ओकरा तऽ बियाह नहि होइतै, लेकिन दोसरा गाँव के जे घटकती अपना घर में हेतै, जे दोसरे के घर में हेतै तऽ कहै छै यार एकरा गाँव के ई लड़की खराब है, कहीं इहो लड़की होतै ओकरो ने बियाह उहे ना, होतै। एकरा गांव में नहीं शादी करब। हाँ, नहीं एके करे दूगो से गाँव के। बदनामी हाँ, होई है। चलू।